जय मिथिला जय मैथिली। हम प्रिया झा प्रणाम करै छी सब गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ ई छी हमर अजुका वीडियो जे आइ हम मॉर्निंगमे की सब केलहुँ। तऽ आइ मॉर्निंगमे हम आइ मूँग मसुरी दालिके सब्जी बनेने छलहुँ बड़ी बना करके। तऽ ई मसुरी दालिके फुलाके हम पहिने पीस लेलहुँ, फेर एहिमे हल्दी नमक आ कनि मिर्चीके पाउडर से दए देलहुँ और फेर एकरा घोरि लेलहुँ पूरा कऽ। एकरा हमरा सब दिसन चटकाके सब्जी कहल जाइ छै और अहाँ सब दिसन की कहल जाइए, लेकिन हम ई चटकाके जकाँ नहि, कनि बड़ीके तरह आ चटका दोनोके तरह बनेलहुँ। हम पहिने बड़ीके जकाँ एकरा बना लेलहुँ, ई सब मिला करके बड़ी बनाकऽ। और आ ग्रेवी हम प्याज लहसुन सब दए कऽ तेना बनायब। तऽ ई बहुत सुन्दर बनल छलै। देखियौ, बड़ी खोटि लेलहुँ लोहियामे बड़िए जकाँ और एकरा हम छानि लेब। आ इएहमे कने बचत तऽ हम प्याज एहिमे मिला करके पकौड़ी सेहो बनायब नाश्ताके लिए, सुबहके नाश्ताके लिए। तऽ ई हम पकौड़ी बनेलहुँ प्याज दए कऽ, प्याज मिर्ची सब इएहमे दए देलहुँ और पकौड़ी तैयार भए गेल हमर। आर हम एहि लए रोटी बनायब भोरके नाश्ताके लिए, रोटी बना लेलहुँ। और इएह हमर आइ भोरका नाश्ता छलए। तऽ ई हम रोटी बनबै छी। हम दुए गोटा लए रोटी बनेलहुँ तऽ कनिए हम रोटी बनबै छी, ज्यादा रोटी नहि बनबै छी। तऽ हमर मॉर्निंग तऽ किछु एहने रहैए। आओर अहाँसब की सब करै छी से जरूर अहाँसब बतायब हमरा कमेन्टमे। आओर हमर वीडियो केहन लागैए सेहो अहाँसब बतायब। अगर हमरा अहाँ फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ लेब। तऽ ई हमर नाश्ता तैयार भए गेल। आब हम सब्जी बनायब। तऽ सब्जी प्याज टमाटर आओर लहसुनके एके सङ्गे पीस लेलहुँ मिक्सरमे और जीराके फोरन दए कऽ ई हम खसा देलहुँ आओर मसाला भूजि लेब। एहिमे जे सब मसाला होइए से हम अपन खसा देब। ओ केना खसायब? हम पानिमे मिलाकऽ खसायब मसालाके, एनाहिए नहि ऐड कए देब। एनामे बढ़िआँ बनै छै। आओर एकरा हम मिला देलहुँ पानि आओर एहिमे गिरा देब। कने ई उड़ै छलए तऽ कने सम्हलि कऽ, ई उड़ै बड्ड छलए। तऽ एकरा हम हैया भूजि लेलहुँ मसाला। आओर इएह एनाहिए बस सिम्पल तरीकासँ, लेकिन बहुत टेस्टी बनल छलए। तऽ देखियौ, ई हम पानि आ भुजा गेल मसाला, पानि दए देलहुँ आ कने पानि बरकऽ लागत तऽ एहिमे हम बड़ी खसा देब। तऽ पानि हमर आब बरकऽ लागल पानि आओर एहिमे बड़ी खसा देलहुँ। लेकिन हमर बड़ी बहुत प्यासल छलए। तऽ अहाँसब देखब, अहाँसबके बड़ी बेसी पानि नहि पी लिअ। हमर बड़ी बहुत पानि पी लेने छलए, रस पी लेने छलए। पानि कहै छियै, रस बहुते पी लेने छलए, कनि बेसिएके रस देबै। तऽ ई हम आब झाँपि देलहुँ कने फूलैके लिए। आ बहुत नीक ई हमर खाना छी अजुका। तऽ अहाँसबके केहन लागल जरूर बतायब कमेन्टमे और हमर वीडियोके लाइक करब, फॉलो करब। धन्यवाद, फेर मिलै छी नेक्स्ट वीडियो।